आज भिडियो जानिबा पतंजलि बामर रिव्यू। हेलो गाइस, गुड मॉर्निंग, जय जगन्नाथ। मु स्वागत जणाउछि यूट्यूब चैनल ओडिया मेडिकल गुरु को। आज भिडियो चलते स्टार्ट करवा। एटा होछि पतंजलि बाम। एटा होछि ता क्वांटिटी होछि 10 ग्राम को पड़ुछि 30 रुपीस। यार इस्ते 25 ग्राम रो जोटा 45 रु 50 रुपीस पड़ी था। चलते जानिबा यार कंपोजिशन कौन कौन अछि। कंपोजिशन हिसाब रे यार अछि हमर अछि गंधपुरा तेल 750 मिलीग्राम, तापरे पुदीना सत्व 500 mg, आओ अछि नीलगिरी तेल 400 mg यार कंपोजिशन रे अछि। एटा आज बेस मटेरियल हिसाब रे अछि पेट्रोलियम जेली हार्ड पैराफिन। तापरे यार यूजेस जानिबा। यूजेस रे अछि एटा जॉइंट पेन, तापरे बैक पेन, हेडेक, सर्दी रे एटा यूज करि परिबे। यार मेन जोटा माने मेनली मु प्रिफर करबी कि जेते बडे हेडेक होउची, मुंडा बिंदा रहउची, एटा आराम से लगे परिबे पतंजलि बाम को। तो पतंजलि बाम रा मेन उद्देश्य होउची कि आपण एटा 3 in 1 माने बहुत तीनटा जगह रे भी यूज करि परिबे, जेमिति जॉइंट पेन, बैक पेन आ तापरे हेडेक। और सर्दी रे भी जदि आपण जदि पानी टिके गरम करिके एटा तार बांफ नउचंती, तो जो कफ आपण जमी रोजी नाकरे बा तंटी रे, तो सेटा टी कम करि थाए। तो से केस रे भी यूज करि परिबे। एटा मु पर्सनली भी यूज करछि। एटा किछि ए जो पतंजलि बाम रो किछि पेड प्रमोशन न, एटा मो पर्सनल यूज परे मु यार रिव्यू देछि। तापरे यार रहिछि सेल्फ लाइफ ता एक्सपायरी जो डेट अछि 36 मंथ अछि, माने 36 मास परे यार एक्सपायरी हि जैताय। तो ओवरऑल एटा होछि अमेजिंग प्रोडक्ट, बहुत बढ़िया प्रोडक्ट गुरे एटा। तो एटा तार आपण जदि प्रिकॉशन देखिबे, एटा छोट छुआ को दूर रे रखिबे, कि एटा फ्रिज रे रखिबेनी, कि एटा को खाइबेनी। आ यार एटा पाइबे कोठी प्रत्येक मेडिसिनल स्टोर, मेडिसिन स्टोर रे पाई जिबे, आ पतंजलि स्टोर रे भी पाई जिबे। आजिकली नॉर्मल ग्रोसरी दुकान रे भी एटा मिली पारुछि। मेनली दीटा रिकमेंड करबी कि मेडिसिनल स्टोर आ पतंजलि स्टोर रे एटा पाई परिबे। तो एटा एबे चलंतु जानिबा या भीतर देखिबा केमिति कलर। तो एटा भीतर देखिबे व्हाइट कलर अछि, आ यार फ्रेग्रेंस टा बहुत बढ़िया अछि। तो एटा आराम से आपण इजीली माने मुंडरे लगे परिबे। जदि वीडियो टी भल लागितिले लाइक कमेंट शेयर करिवे, आ निज लोकन सहित शेयर करिवे। पुणी देखा आउ नेक्स्ट वीडियो रे, सेतिकी समय जाए विदाय देंतु। टेक केयर एंड बाय बाय एंड बी हेल्दी, बी सेफ।